मिथिला विद्यागारा कहबैत अछि आर ताहि लऽ कऽ मिथिलावासी महासरस्वतीके विशेष रूपसँ उपासक छथि। हमरा लोकनि माघ महिनामे बसन्त पञ्चमीके मिथिलामे घर घर सरस्वतीके पूजा होइत अछि आर माटिके मूर्ति सरस्वती माताके करीब करीब हर घरमे विद्यालयमे महाविद्यालयमे आओर ठाम ठामपर हर मोहल्लामे सभगोटा कतेक धूमधामसँ सरस्वती जीके माटिक मूर्तिके बैसाबै छी आर हर्षोल्लासके सङ्ग पूजनोत्सव होइ छै आर प्रातः फेर हुनकर विसर्जन होइ छै। मुदा सरस्वती जीके स्थापित मूर्ति हमरा संज्ञानमे भारतवर्षमे प्रायः एकमात्र मुम्बइमे उल्लासनगरमे ई जे एखन हम देखा रहल छी से सरस्वती मन्दिर प्रायः भारतवर्षमे हमरा संज्ञानमे एकेटा छै। आओर एहिठामसँ हम अहाँ लोकके ई झाँकी देखा रहल छी। ई माता सरस्वती जीके स्थापित मूर्तिके दर्शन करवा रहल छी। एकर बहुत महात्म्य छै आर एकर बारेमे बहुत किछु प्रचलित छै, ओ बादमे बतायब। अखन फिलहाल अहाँ सब दर्शन करू। ई सरस्वती मन्दिर ई मिथिला नवजीवन ट्रस्ट के सौजन्यसँ ई सरस्वती मन्दिर उल्लासनगर कल्याण मुम्बइमे अवस्थित अछि। ई सरस्वती मन्दिर, एहि सरस्वती मन्दिरपर हम लगभग 2013सँ एतय आबि रहल छी आर एहिठाम हमरा जे एकटा विशेष अनुभूति होइए, बल्कि ई कहू कि हमर जीवनक जे ई सामाजिक जतेक गतिविधि अछि, ओ गतिविधिके शुरुआत हिनके वरदान स्वरूप भेल अछि। सभसँ पहिले जे मैथिल पुनर्जागरण प्रकाश पत्रिका निकलल रहै तऽ हम सभसँ पहिले एहि सरस्वती मन्दिरपर आयल रही आ हिनके आशीर्वाद लेलाके बाद ओ जे यात्रा छै से आगू बढ़लै। आउ हम अहाँ सबके एहिठमा अखन हम पहुँचल छी पुनः एहि सरस्वती मन्दिरमे, जेकि अखन मूसलाधार वर्षा भऽ रहल छै, पूरा मूसलाधार वर्षा भऽ रहल छै आर एतऽ एहि बड़ा सोहनगर मौसम छै। बड़ा ई ऋतु वर्षा ऋतु छै। एहिठमा अयलहुँ तऽ हम सोचलहुँ जे अहाँ सबके एहि सरस्वती जीके दर्शन कराबी, अहाँ सब एहि हिनकर दर्शनसँ लाभ ली आर मुम्बइ आबी तऽ निश्चित रूपसँ ई हमर एकटा विशेष आग्रह रहत कि एहिठमा एहि सरस्वती मन्दिरमे अहाँसभ आउ आ ई स्थापित मूर्ति जे सरस्वती जीके स्थापित मूर्ति अछि तिनका अहाँसभ दर्शन लाभ लिअ। ई मन्दिर वास्तवमे एहिठमका बहुत मतलब जागरूक ई माता छथिन आओर तहिना ई मिथिला नवजीवन ट्रस्ट ई मुम्बइके एकटा बहुत पुरान ट्रस्टमे सँ छै। एहिठमा ई मन्दिरके स्थापना देखियौ 1990 ईस्वीमे ई सरस्वती मन्दिरके स्थापना छै आर तऽ ई प्रायः बुझू जे 32-35 साल ओहिना भऽ गेलै आर तहिएसँ एहिठमा जतेक जे मिथिलावासी एहिठमा आबै छथि, एहिठामके एहन व्यवस्था छै जे सभ केओ एहिठमा प्रसन्न चित्तसँ निश्चित रूपसँ एहिठमा जाइ छथि। खास कऽ जे उएह जे सम्वत्सरके जे समारोह होइ छै बसन्त पञ्चमीमे, एहिठमा तऽ दसो हजार 20,000 मतलब विशाल लोक एहिठमा जमा होइए आ खूब धूमधामसँ ई एहिठमा ई मनाओल जाइत अछि। हम नासिकसँ जखन मुम्बइ अबै छी तऽ लगभग हमर बासा एहिठाम रहैए। आर एहिठाम आबिकऽ हम एकटा अद्भुत एकटा शान्तिके अनुभव करै छी। तऽ अहाँसभ सरस्वती माताके दर्शन करू आर एहिठमा हिनकासँ जे मनोकामना, खास कऽ विद्यार्थी सभक मनोकामना निश्चित रूपसँ पूरा होइ छै। आ माता छथिन, हिनकासँ जे मनोकामना अहाँसभ मानब पूरा हैत। मनोकामना पूर्ण होइए ओहिसँ पहिले चाहे मनोकामना पूर्ण भेलाके बाद अहाँसभ एहिठमा ई मिथिला नवजीवन ट्रस्ट उल्हासनगर कल्याण मुम्बइमे जरूरसँ जरूर अहाँसभ आबै जाइ जाउ। आर ई जे एकमात्र स्थापित माता सरस्वती जीके, माँ शारदेके जे एहिठमा मूर्ति छनि, स्थापना छनि, एहिठमा प्रतिदिन भोर साँझ एहिठमा भोग लगै छै, आरती होइ छै। मतलब एकटा ई प्रतिष्ठित, प्राण प्रतिष्ठित माता सरस्वती जीके मन्दिर छै। आर यज्ञ हवन पाठ, दुर्गा पाठ, नवचण्डी पाठ सब बराबर होइत रहै छै। तऽ आइ एहिठमा एलहुँ तऽ हम सोचलहुँ अहाँ सबके एकर दर्शन कराबी। सरस्वती माताके दर्शन करू, करै जाइ जाउ सब गोटे। एकदम मिथिलामय वातावरण छै एहिठमा। हर शनि दिनके एतऽ सुन्दरकाण्ड होइए, तहिना जतेक प्रकारके पाबनि तिहार होइ छै एहिठमा। एकटा बुझू जे छोट मोट मिथिला नगरिए बसल अछि एहिठमा। आउ अहाँसभ दर्शन करू आओर हम पुनः अहाँ सबके जखन हम आयब तऽ एकर बारेमे आओर विस्तृत रूपसँ बतायब। जय शारदे मैया, जय जय मैया, जय मातेश्वरी माँ। दर्शन करू।